आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन से सब किछ आही बनेलौं, बचन से हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे हैत कि हमरा सब अखन याकूब के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। एहि पोथी के अध्ययन में हमरा सब एहन बहुत गंभीर विषय वस्तु के देख रहल छी, सीख रहल छी, जे हमरा सब के व्यवहारिक जिंदगी में बड़ आवश्यक अछि। हमरा सब आरंभ में अर्थात अध्याय 1 में बातक देखने छलहुँ हेँ कि याकूब एकटा बड व्यवहारिक मनुख छलाह आ परमेश्वरक वचनक ओ व्यवहारिक रूपेँ मनुख जातिके सिखेबाक प्रयास कऽ रहल छथि। तहन आउ आजुक अध्ययन हमरा सब एहि अध्याय के 5 पदक पढ़ि कऽ आरंभ करब, अर्थात 4 अध्याय के 5 पदक पढ़ि कऽ। की अहाँ ई बुझै छी जे पवित्र शास्त्र व्यर्थ कहैत अछि? जाय आत्माक ओ भीतर बसोने छथि, कि ओ एहन इच्छा करैत छथि जकर प्रतिफल डाह हुएके? याकूबक पोथी 4 अध्याय तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। हमरा सब अपना आपके भोला भाला बनेबाक इच्छा राखैत छी आ बुझैत छी जे हमरा सब बड बढ़िया मीठ बुझऽवला थिकहुँ हेँ, जे हमरा सब छोट नेना छी, जेना कि लगमे कोनो प्रकारक ईर्ष्या, जलन आर दोसर कोनो प्रादुर्भाव हमरा लोगक लगमे अछि आ हृदय पर पवित्र बातक रखनाइ हमरा लोकनि बिसरा देने छी, से बात नहि। आउ आब एहिठाम हमरा सब प्रभुके एकटा महान दासक के एकटा छोट गवाही सुनब, अर्थात टीकाकार साहेब के एकटा बहुत नीक आ छोट गवाही के सुनब। एक बेर हम एकटा स्त्री के ई बाजैत सुनने छलहुँ हेँ जे हमरा लगमे बड़ नीक पति अछि, अर्थात हमर पति बड़ नीक छथि, ओ हमरासँ कोनो तरहक ईर्ष्या नहि राखैत छथि आ हम ई बात कहब जे अहाँक पति अहाँसँ ईर्ष्या नहि राखैत छथि तऽ किछु गड़बड़ अछि। आ जँ ओ अपन पतिसँ प्यार करैत छथि आ जँ ओ अपन पत्नीसँ प्यार राखैत छथि तऽ हुनकासँ ईर्ष्या अवश्य रखताह। परमेश्वर कहैत छथि जे ओ अपन धियापुतासँ ईर्ष्या राखैत छथि, मुदा एहिठाम ईर्ष्या शब्द कोनो गलत भावमे नहि अछि। एहिठाम ईर्ष्या शब्द प्रेम के पराकाष्ठा के प्रादुर्भाव में लगावल गेल एकटा एहन विधा अछि जाहि पर मनुख स्वयं के देखैत छथि। मान लियो जहन हमरा सब कोनो कलीसिया के समिति के सदस्यता पाबे में असफल भऽ जाइ छी तहन हमरा सभक ईर्ष्या भऽ जाइत अछि जे ओहि तरहक अर्थात ओहि समितिके सदस्यता प्राप्ति करऽमे सफल भऽ जाइत छथि। आर ओ अपना भावमे एहि बातक कहैत छथि जे जहन एहि समितिके सदस्यता अहाँके नहि भेटल तहन ओ अहाँके ईर्ष्या करताह वा अहाँसँ ओ ईर्ष्या रखतथि। याकूब कहैत छथि जे एहि बातक समाधान इएह अछि जे एहि कथाके प्रभु यीशु मसीहके लगमे लऽ जाउ आ हुनक अपन समस्याके विषयमे कहियौक आ हुनका अपन एकटा बातक बाजि दियौक। ओ तऽ आओर अनुग्रह दैत छथि। एहि कारणे धर्मशास्त्रमे ई लिखल गेल अछि, परमेश्वर अभिमानीसँ विरोध राखैत छथि, मुदा ओ दुनूक ऊपर अनुग्रह करैत छथि। याकूबक पोथी 4 अध्याय तकर 6 पद एहि बातक कहैत अछि। हम तऽ एहि बातक बेर-बेर कहैत छी, परमेश्वर तऽ अनुग्रहसँ भरल छथि। जहन प्रभु हमर अनुग्रहसँ भरल छथि तहन हुनक अनुग्रहमे हमरा लोकनि हर तरहक आराम आ शान्तिके प्राप्त कऽ सकलहुँ हेँ। अहाँ वा हम एहि बातक नहि जानै छी जे ओ कतेक अहाँके देबऽ जा रहल छथि, मुदा एहि बातक जानै छी जे ओ बड अनुग्रहसँ भरल छथि। प्रभु अनुग्रहकारी छथि। अहाँ केतबो कोनो तरहक तकलीफमे किएक नहि पड़ल रहू, ओ अपन अनुग्रहसँ अहाँके कहियो फरक नहि करताह। मुदा हँ, अहाँ हर परिस्थितिमे अपन प्रभुके दिस ताकैत रहू। मुदा हम कहैत छी जे हमर प्यार अपन क्रियाशीलतामे अछि। प्रभु हमरा सभक एहि नेहमे बचौने छथि। ओ अपन पुतोहके दऽ देलनि। इएह बात हुनक अनुग्रहके द्वारा भेल जाय, जाहि कारणे हमरा सब उद्धार पौने छी। हुनका लग ई बात बहुत मात्रामे छनि। अहाँ बाजि सकै छी जे हम तऽ अन्दरसँ बड पैघ पापी छलहुँ हेँ आर घृणित छलहुँ हेँ। अहाँ हुनका लग जा कऽ बाजियौक जे हम बड खराब छी आ हुनक अनुग्रह एहि तरहसँ अहाँक ऊपर राखैत छी जाहिसँ हुनका दिस एहि बातक कहल जायत, अर्थात विजय प्राप्ति करी। ओ तहन अहाँक अनुग्रह कऽ देताह, अर्थात अहाँक ऊपर अनुग्रह करतैत। ओ जीवित मसीह थिकाह आर ओ प्रभुमे अहाँक दहिना कातमे जा कऽ बैसल छथि, जाहिसँ ओ अहाँक लेल प्रभुसँ पितासँ अहाँक हेतु निवेदन कऽ सकथि। अर्थात पिता स्वयं अहाँक लेल महायाचक बनि कऽ ओतऽ जाकऽ अर्थात स्वर्गधाम जाकऽ परमपिता परमेश्वरक दहिना कातमे बैसल छथि। आब केओ हुनक अनुग्रहक ऊपर शंका जँ कऽ रहल छथि तऽ हम अहाँके एकटा बात बाजब, संसारक कोनो दवा अहाँके ठीक नहि कऽ सकैत अछि। निदान तऽ प्रभुक दिससँ आबैत अछि। प्रभुक लगमे अनुग्रह छनि। हमर मित्रवर, एहि बातक पकड़ि कऽ राखियौक। की भऽ सकै जे केओ पियासल बाल जा रहल छथि आ जँ केओ पीनो छथि तहन एहि बातक ओ नहि करताह तऽ ओ केओ मारल नहि जेताह। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि पिता परमेश्वर सब बातक इंतजाम कऽ कऽ राखने छथि। आब जँ केओ जानि बुझि कऽ झरनाक पवित्र आ साफ पानि पीबाक लेल नहि जा रहल छथि आ ओ मुए छथि बिनु पानिके, तहन अहाँ नहि बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वर हुनका बिनु पानिके मारि देलनि, किएक तऽ बहुत पानि अछि जे अहाँके साफ करऽ चाहैत छथि। परमेश्वर घमण्डीक ऊपर दया नहि करैत छथि, मुदा ओ विनम्र छथि, सीधा साधा छथि, हुनका ऊपर दया करैत छथि। आ ई तऽ वएह रचनात्मक कथा अछि जे बड योजनाबद्ध भऽ जाइत अछि आ ई बात एक विनम्र मनुख सर्वदाक लेल बाजैत छथि। एहि द्वारे परमेश्वरक अधीन भऽ जाउ आर शैतानक सामना करू, तहन ओ अहाँक सन्मुखसँ भागि जेताह। याकूबक पोथी 4 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर महान छथि आर हुनक महान काज हुनका जिंदगी में भऽ रहल छनि। आब जहन अहाँ कोनो चिकित्सकक लगमे जाइत छी तऽ अहाँ हुनका अधीनमे अपना आपके कऽ दैत छी। हम जहन एक बेर बीमार पड़ल छलहुँ हेँ तहन एकटा डॉक्टर हमरा बहुत दवा देलनि आ कहलनि हम सभटा दवाके नीक कऽ कऽ खयलहुँ हेँ, किएक तऽ हमरा एहि बातसँ विश्वास छल कि चिकित्सक साहेब जे छथि ओ हमरा कहियो खराब दवा नहि देताह। ओ हमर मदद कऽ रहल छथि, किएक तऽ हम हुनका ऊपर अपना आपके समर्पित कऽ देने छियनि। एहि दुआरे अपना आपके परमेश्वरक अधीनमे कऽ दियौक आ तहन शैतानक सामना करियौक, ओ अहाँके जरूर शान्ति प्रदान करताह आर समस्त प्रकारक तकलीफसँ दूर कऽ देताह। आब कोनो तरहे शैतानक सामना करल जा सकै छै, एहि बातक याकूब एहिठाम बाजि रहल छथि जे बड व्यवहारिक अछि, बा अहाँ बाजि सकलहुँ कि व्यवहारिक रूपे एहि बातक एहिठाम याकूब बाजि रहल छथिन। ओ मात्र एतबे कहताह जे हुनका आओर कने बेसी अनुग्रहक आवश्यकता छनि। ध्यान दियौक, ओ एतबे बाजि सकैत छथि जे हुनका आओर कने बेसी अनुग्रहक आवश्यकता छनि। ओ विनम्र लोकक ऊपर दया करैत छथि, घमंडी लोकक ऊपर हुनक अनुग्रह नहि होइत छनि। दोसर शब्दमे, अहाँ अपन बाहुबलसँ शैतानक सामना नहि कऽ सकैत छी। अहाँ बा हम बहुत बेर शैतानक प्रभावमे आबि कऽ तकरा एहि तरह समर्पित कऽ देने छी, कारण अछि प्रभुसँ अनुग्रह नहि मांगैत छी। तैँ ई जानि जायब जे किएक तऽ समस्त लोकक हाथमे किछु ने किछु लोकक भऽ देने छथि। परमेश्वर आवकके आवश्यकता अर्थ आवश्यकता अनुसार अपन अनुग्रहके मनुख जातिक ऊपर दऽ रहल छथि आ इएह प्रक्रिया चलि रहल अछि आ ओ करा रहल छथि आ हुनक ई प्रक्रिया कहियो समाप्त नहि होइत छनि। ई तऽ अहाँक अछि, परमेश्वर कहैत छथि, अहाँक तऽ परमेश्वरक अनुग्रहके पकड़ि कऽ रखबाक अछि। परमेश्वरक नजीकमे अहाँ तऽ ओ स्वयं अहाँक नजीकमे औताह। हे पापी सब, अपना हाथके शुद्ध करियौक। हे दुचित्ता लोक सब, अपना आपके पवित्र करियौक। याकूबक पोथी तकर 4 अध्याय तकर 8 पद एहि बातक कहैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौक, परमेश्वरक नजीकीमे आउ तऽ ओ अहाँ अर्थात स्वयं अहाँक नजीकीमे औताह। हे पापी सब, अपन हाथक शुद्ध करियौक। हे दुचित्ता लोक सब, अपना आपके पवित्र करियौक। परमेश्वर अहाँके हृदय रूपी दरवाजा पर आबि गेल छथि, मुदा ओ पुनः नहि होताह। ओ दरवाजाके खटखटा रहल छथि, हुनका अंतर हृदयमे आबऽ दियौक। ओ एक मात्र एहन छथि जाहि दऽ कऽ ओ अहाँके हृदयमे रहताह। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी वा पाबैत छी जे की बाजल जा रहल अछि, जे एहिठाम एहि बातक लुका कऽ बाजि रहल छथि। शैतानक ऊपर एहि बातक देखनाइ वा फेकनाइ की अछि? किनका ऊपर? शैतानक ऊपर। केओ बाजि सकैत छथि जे ई काज सबके केओ कऽ रहल छथि, मुदा ई तऽ करऽ जा रहल छथि या हुनकेसँ शैतानक सामना कयल जा सकैछ। अर्थात प्रभुके छोड़ि कऽ आ दोसर केओ अहाँके लेल शैतानक सामना नहि करताह। प्रभु अहाँके एहि जोग बना देथिन जाहिसँ अहाँ शैतानक सामना कऽ सकलहुँ हेँ। याकूब एहि बातक बाजि रहल छथि जे प्रभुके इच्छाक अनुसार अछि जे ओ आबि रहल छलाह आ तहन अहाँ शैतानक बन्धनसँ छोड़ाओल जायब। मुदा जे परमेश्वर अपन संगतिया नहि बनाबऽ चाहैत छथि ओ तऽ शैतानक ऊपर आर ओकर प्रत्येक काजक ऊपर प्राप्त कयल गेल विधान अछि। एकटा भेड़िया भेड़ाक ऊपर ताकैत रहैत अछि जाबे धरि ओ आक्रमण करऽमे सफल नहि भऽ जाइत छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब भेड़ियाके बीचमे भेड़ाके जकाँ एहि संसारमे छी। जाबे धरि परमेश्वर नहि औताह ताबे धरि शैतानक सामना करबाक लेल परमेश्वरक वचनमे हमरा सब गोटेके बड मजबूत होयबाक जरूरत अछि। अर्थात प्रभुक संगे रहब तऽ आक्रमण नहि हैत। यैह अछि, यैह हिम्मतक एकटा बात अछि, यैह हिम्मतक एकटा परिमार्जना अछि। जाबे धरि समस्याक समाधान नहि हैत ताबे धरि परमेश्वर अहाँक सन्मुखमे आबि कऽ ठाढ़ भऽ कऽ अहाँक ओ रक्षा रखवाली करतथि। दुखी भऽ जाउ आर शोक करू आर कानू, अहाँक एहि शोकसँ आओर अहाँके आनन्द उदासीसँ बदलि जायक। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि याकूबक पोथी 4 अध्याय तकर 9 पदमे देखैत छी। एहिठाम एहि तरह बाजल गेल अछि, दुखी भऽ जाउ आर शोक करू आर कानू, अहाँक एहि शोकसँ आओर अहाँक आनन्द उदासीसँ बदलि जायक। एहन किछु परिस्थिति अछि जाहि परिस्थितिमे दुख उठेबाके आओर शोकित रहबाक उद्देश्य अछि, आनन्द मनेबाक आदेश नहि अछि। पापक संगे कहियो बड आसानीसँ व्यवहार करबाक आवश्यकता नहि अछि। अर्थात जँ केओ पाप कऽ रहल छथि तऽ हुनका संगे बड आसानीके साथ व्यवहार करबाक आवश्यकता नहि थिक। आ जहन कोनो विश्वासी पापक विषयमे बहुत आसानीसँ लऽ लैत छथि तहन हम बड़ दुखी भऽ जाइत छी। आ इएह कथा बा रचनात्मक भऽ जाइत अछि, कठिन भऽ जाइत अछि। अहाँके कोनो परिस्थितिमे पापक सङ्गे समझौता करबाक आवश्यकता नहि अछि आ नहि एहि बातक करबाक अछि कि जँ केओ पाप कऽ रहल अछि हुनका करऽ दियौ, एहिसँ हमरा की लेनाइ देनाइ, हमहूँ हुनका सङ्गे रहब आ जे किछु कऽ रहल छथि ओहि बातमे हुनका संरक्षण देबनि। एहिके बादो विश्वासी सब अर्थात मसीही सब कहियो पापक ऊपर पछतेबाक इच्छा नहि राखैत छथि, जे उचित गप नहि लागैत अछि। हमरा सभक सन्मुखमे बहुत अद्भुत प्रचारक छथि आ बहुत प्रचारक सेहो सब आबैवला कालमे हेताह। एहि कारणे कलीसियामे जागृति आबि जायत से बात नहि। जाबे धरि कलीसियाके लोक स्वयं जागृत नहि हेताह तहन बहुत पैघ पैघ प्रचारक आबैसँ, विद्वानके आबैसँ बहुत बेसी फरक पड़यवला नहि अछि। आ ओतऽ बड्ड पैघ प्रचारकक बा अद्भुत असर ओहि बातमे नहि हैत जाबे धरि अहाँके हृदय नहि परिवर्तित हैत, जाबे धरि कलीसियाई जीवनमे लोक समर्पित भऽ कऽ प्रभुके सन्मुखमे स्वयंके नहि दऽ देतैक। याकूबक पोथी 4 अध्याय तकर 10 पद एहि तरह कहैत अछि, प्रभुके सन्मुखमे दीन बनू तऽ ओ अहाँके शिरोमणि बनौताह। ध्यान दियौक, प्रभुके सन्मुखमे दीन बनू तऽ ओ अहाँके शिरोमणि बनौताह, ओ अहाँके ऊपर उठौताह। ई हमरा सभक समस्या अछि जे हमरा सब बुझै छी जे हमरा सभक जे होशियार छी, हमरा सब सोचैत छी जे हमरा सब बड्ड मजबूत भऽ गेलहुँ हेँ, बा हमरा सब सेहो बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी जे हमरा सब बड्ड जोग भऽ गेल छी। हमरा सब सेहो सोचनाइ आरम्भ कऽ दैत छी जे हमरा सब बड्ड नीक भऽ गेल छी। मुदा परमेश्वर कहैत छथि जे हमरा सभक अन्दरमे अखन किछुओ नीक बात नहि अछि। एतद हमरा लोकनि एहि बातक बुझनाइ आरम्भ कऽ दैत छी कि परमेश्वर बड्ड महान छथि आओर ओ महानताके काज कऽ रहल छथि। हमरा सभक अन्दरमे, हमरा सभक अन्तर्मनमे एहन किछु नहि अछि जे हमरा सब हुनका प्रभावित कऽ दियैक वा प्रभावित कऽ सकैत छी। आ जँ हमरा सब दीन बनाब आ हमरा सब एहि बातक ऊपर उठौने रहब तऽ की हैत जे जिनगीके रक्षक कऽ देलहुँ हेँ, जे ओ ओतऽ अर्थात पानिमे डूबैत मनुखक कोना कऽ बचौने रहैत। डूबैत मनुख कोशिश कऽ रहल छलाह ताबे धरि ओ मदद नहि करैत छलाह। जहन ओ अपना आपके समर्पित कऽ देने रहैत तहन ओ बचेबाक लेल हुनका लऽ गेलथि। हमर विचारमे प्रभु एहि तरह अपन काज कऽ रहल छथि वा करैत छथि जेनाकि ओ जिनगीके रक्षक कान करैत अछि, अर्थात जेनाकि ओ जीवनके रक्षक काज करैत अछि। एहि तरह ओ अपन दयाके हाथ एहिठामसँ बढ़ाबैत छथि आ जाबे धरि अहाँ प्रयास करैत रहबैक ताबे धरि ओ अपन दयाके हाथ अहाँके दिस नहि बढ़ौताह। हे भाइ सब, एक दोसर गोटेके बदनामी नहि करियौक, आ जे अपन भाइके बदनामी करैत छथि वा भाइके ऊपर दोख लगाबैत छथि ओ व्यवस्थाके बदनामी करैत छथि आर व्यवस्थाके दोख लगाबैत छथि। आ जँ अहाँ व्यवस्थाके दोख लगाबैत छी तऽ अहाँ व्यवस्था पर चलऽवला नहि, मुदा ओहिके ऊपर शासन करऽवला भेलहुँ हेँ। व्यवस्था देबऽवला अछि और शासक तऽ एके छथि जिनकामे बचेबाके आर नष्ट करबाके सामर्थ्य छनि। अहाँ जे छी जे अपन पड़ोसी पर दोख लगाबैत छी। याकूबक पोथी 4 अध्याय तकर 11 पद और 12 पद एहि बातक कहैत अछि, आ जँ अहाँ अपन भाइके ऊपर दोख लगाबैत छी तऽ व्यवस्थाक उल्लंघन कऽ रहल छी आ समस्त बातक व्यवस्थाक ऊपर राखि देने छी। एहि तरह हमरा लोकनि बाजि सकलहुँ हँ कि परमेश्वर जाहि व्यवस्थाके मनुखके देने छथि ओ बड्ड नीक अछि आ ओहि व्यवस्थामे सबके रहबाक अछि। दोसर शब्दमे अहाँ के छी जे एहि बातक बनाबैत छी? अहाँ की बुझै छी जे अहाँके के निकाललहुँ हेँ? आ जहन अहाँ एहि तरहक कथा करैत छी तहन अहाँ परमेश्वरक अवस्थामे चलि आबैत छी। आजुक युगमे दू प्रकारक लोक होइत छथि, आ ओ छथि जे परमेश्वरक स्थान लेबऽ चाहैत छथि, आ दोसर छथि जे पापी जे कहैत छथि जे हम प्रभुके आवश्यकता अछि। दोसर गपमे हमरा प्रभुके परम आवश्यकता अछि, जे हमरा बचौने छथि ओहि बातक कहैत छथि शोर पाड़ि पाड़ि कऽ जे हमरा अहाँक उद्धारक आवश्यकता अछि। मुदा एहनो लोक छथि जे कहैत छथि कि हमरा अहाँक उद्धारक आवश्यकता नहि अछि। मुदा प्रभु कहैत छथि जे हम तऽ अहाँक उद्धार देबऽ चाहैत छलहुँ हेँ। मुदा हमर मित्रवर, प्रभु कहैत छथि, हम तऽ अहाँक न्याय करब जँ अहाँ हमर उद्धारक स्वीकार नहि करबैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर अपन विधामे ओहि समस्त बातके स्पष्ट कऽ दैत छथि जे कालान्तरमे आबि कऽ मनुक्खके मजबूत कऽ दैत अछि। याकूबक पोथी 4 अध्याय तकर 13 पद एहि तरह कहैत अछि, अहाँ जे ई कहैत छी, आग बढ़ खाली हम चुनू आसर नगरसँ जाकऽ ओते 1 बरख बितायब और व्यापार कऽ कऽ लाभ कमायब। एहि बातक हमरा लोकनि याकूबक पोथीमे देख सकलहुँ हँ 4 अध्याय के 13 पदमे एहि तरह एहिठाम लिखल गेल अछि। अहाँ जे ई कहैत छी, आग बढ़ कहलनि, हम कोनो और नगरमे जाकऽ ओतऽ 1 बरख बितायब और व्यापार कऽ कऽ लाभ कमायब। एहिठाम मसीही लोक आर किछु बातक बतौने छथि। हमरा सब एहिठाम भविष्यक लेल बड पैघ योजना बनाबैत छी आ जिनगीमे ई बातक सीखबामे बड कने बात करैत छी, अर्थात बहुत काल कहियो कहियो लगा दैत छी कि कोना कऽ व्यवस्थित भऽ कऽ बेसीसँ बेसी टाका कमाबी। व्यवस्थित ढङ्गसँ एहि बातक बतेबाक विषयमे ओ बाजि रहल छथि आ ओ बड नीक विधामे एहि कथाके बाजि रहल छथि, टहल कऽ रहल छथि, किएक तऽ पवित्र पोथीमे एहि महान बातक बड स्पष्टताक साथ बताओल गेल अछि। आ जहन ओ अपन बातक बतेबाक विषयमे बाजल जा रहल छथि, पवित्र बाइबिलमे एहि बातक हमरा लोकनि देखै छी। बहुत बेर जहन पवित्र बाइबिलके बहुत पैघ पैघ समारोह होइत अछि, जकरा हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ प्रार्थना सभा, तहन ओतऽ गेलासँ की फायदा हैत जाबे धरि अहाँक मने ओहि बातक स्वीकार करबाक लेल तैयार नहि अछि। पहिने अहाँ अपन मनक तैयार कऽ दियौक आ तहन ठीक ठीक ओहि दशामे आबि कऽ परमेश्वरक ओहि महिमाके देखियौक। आ प्रभु यीशु मसीह एहि बातक बाजि रहल छथि बा बाजि सकैत छलाह जे अहाँ चलैत रहू, मुदा ओ तऽ बाजैत छथि जे ओ तऽ बड्ड दयालु छथि। हमरा लोकनि एहि बातक सत्यापन सेहो कऽ सकलहुँ हँ याकूबक पोथी 4 अध्याय के तकर 14 पदमे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। याकूब कहैत छथि जे काल्हि की होइत ओ एहि बातक नहि जानैत छथि। हँ, जिनगीमे की बात घटऽवला अछि तकरा विषयमे परमेश्वरक पूर्ण जानकारी छनि। ओ कहैत छथि, ई तऽ बस मापक ओ सामना अछि आ जे बड कनेक दिनक लेल अछि आ ओ मिलल अहाँक अछि। अहाँ अपन कथा पर बड सात्विक रूपमे ध्यान दियौक, तहने प्रभुके महिमाके अपन विधामे देख कऽ आगाँ जा सकलहुँ हेँ। आ जहन मनुख ईश्वर विहीन जिनगी बितेबाके प्रयास करैत छथि तहन ओ बड बुरी रीतिसँ असफल भऽ जाइत छथि, अर्थात बहुत खराब तरहसँ असफल हुनका भेटैत छनि, असफलता हुनका हाथ लागै छनि। एहि बातक विपरीत अहाँ ई करबाक चाही, आ जँ प्रभुक इच्छा होइत तऽ हम जीवित रहब आर ई बा ओ काज सेहो करब। याकूबक पोथी 4 अध्याय तकर 15 पद एहि बातक कहैत अछि। सोझ गपमे हमरा सभक अपन जिनगी प्रभुक हाथमे समर्पित कऽ देबाक अछि। मुदा आब अहाँ अपन डींग मरेबाक ऊपर घमंड करै छी। एहि तरहक समस्त घमंड बुरा होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि याकूबक पोथी तकर 4 अध्याय के 16 पदमे आ एहि तरहक बात 17 पदमे सेहो देखैत छी। मनुख अनेरे एम्हर ओम्हर भटकैत छथि। सब किछु प्रभुके हाथमे दऽ दियौक और ओ अहाँके सम्हारि लेताह। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर बेरा भऽ गेल अछि। विदा दिअ। यीशुके नेह अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।